नमस्कार। डाकवचन धारावाहिक के एपिसोड में अपने लोकनि के स्वागत अछि। औज एपिसोड में हमरा सब खेती प्रकरण पर बात करै छी और खेती प्रकरण से शुरू करै छी। खेती प्रकरण में डाकक जे वचन छै ओ वचन बहुत रास विषय के मादे छै, जकरा ओ फल के रूप में कहलखिन हेँ। तऽ आइ जे हमसब सुनब ओ सुनब खेती प्रकरण में धान रोपबाक प्रकरण में डाक की कहै छथिन से सुनल जाउ। खूब पुनर्वसु रोपबह धान, मघ असरेसा कादो सान, काठी कुठी चौठी चान, आब की रोपबह धान किसान। भारे बिया बोझे धान, आबहु बैसह घर किसान। चौठी चान जहिया होइ छै, यानी कि भादव के मध्य में होइ छै, भादवक मध्य में चौड़चन होइ छै, तऽ ओ चौठचंद्र पाबनि में जकरा हमसब चौठी चान कहै छियै, तऽ ताहिमे डाक कहलखिन हेँ, काशी कुशी चौठी चान, अपकी रोपबह खेत में धान, भारे बिया बोझे धान, आबहु बैसह घर किसान, अखार रोपी तान बितान, सावन रोपी नचके धान, भादव रोपी कोकरक बान, तीनू काठी एक समान। डाक धान रोपै के प्रकरण में कहलखिन, काशी कुशी चौठी चान, आपकी रोपबह खेत में धान, भारे बिया बोझे धान, आबहु बैसह घर किसान, अखार रोपी तान बितान, साउन में रोपी नचके धान, भादव रोपी कोकराक बान, तीनू काठी एक समान। एहिसँ आगू डाक कहै छथिन, बापे पुते करी चास, बापक मुइने मैयक आस, अनका संगे ने करी चास, ने ओ अन्ने गामरी बास। बापे पुते करी चास, बापक मुइने मैयक आस, अनका संग ने करी चास, ने ओ अन्ने गामरी बास। डाक वचन के एहि प्रसंग के लोक के दृष्टिकोणसँ अजित कोना देखै छथिन, तऽ लिअ आउ अजितसँ सुनै छी। सुख पुनर्वसु रोपब धान, मघ असरेसा कादो सान, काठी कुठी काठी कुठी चौठी चान, अब की रोपब धान किसान, काठी कुठी चौठी चान, अब की रोपब धान किसान। हो अखर में रोपब तान बितान, सोन में रोपब नच नच धान, भादव में कोकरक बान, तीनों काठी एक समान, भादव में कोकरक बान, तीनों काठी एक समान। बाप पुते का करह चास, हो बाप पुते का तू करिह चास, बाप मुइने होइ छै मायक आस, बाप मुइने होइ छै मायक आस, अनका संगमे करिह चास, ने ओ अन्न ने ओ गामरी बास, काठी कुठी चौठी चान, अब की रोपब धान किसान, भर बिया बोझे धान, अब की रोपब धान किसान, अब की रोपब धान किसान। सौन कृष्ण एकादशी रोहिणी जेतो होय, ते तो समया जानिए खरी घसै न कोई। तीर्थ नक्षत्र होय समतूल, फुहमी उपजै तूलम तूल। कृतिक होइतौं कटिर गाट, रोहिणीय होई सुकाल, जौं मृगशिरा आबि पड़ै, पड़ै अचानक काल। डाक वचन के एहि प्रसंग के लोक के दृष्टिकोणसँ अजित कोना देखै छथिन, तऽ लिअ आउ अजितसँ सुनै छी। सौन कृष्ण पक्ष एकादशी, रोहिणी जौं बिच होई रे, सौन कृष्ण पक्ष एकादशी, रोहिणी जँ बिच होई रे, डाक कहै छथि तखन समैया, खरी घसै नहि कोई रे, डाक कहै छथि तखन समैया, खरी घसै नहि कोई। तिथि बढ़ै त धान नसाबै, धान नसाबै, नक्षत्र बढ़ै त धान उपजाबै। तिथि नक्षत्र होए समतूल, भूमि उपजै तूलम तूल, डाक कहै छथि तखन समैया, देखो सब भेल समतोल। कृतिक होइतै काटि गाट, रोहिणी होए सुकालयो, जँ मृगशिरा आबि पड़े, पड़े अचानक कालयो, पड़े अचानक कालयो। डाक वचन के एहि एपिसोड में आइ एतबे, अगिला एपिसोड तक के लेल इंतजार कयल जाउ। धन्यवाद।